नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी, अखन हम मध्य प्रदेश सभा लग में उपस्थित छी। देख सकै छी जे मध्य प्रदेश सभा के जे आन दिन के अवस्था, अखन के अवस्था जे छै से मरुभूमि के समान में परिणत भऽ चुकल छै। जे कोनो देश में नहि भेल हेतै ओ जे छै से नेपाल के देश में जे छै से कही तऽ 27 घंटा नहि बीतऽ देलकै, लेकिन 27 घंटा में जे छै से ई जे छै से एकटा बदलाव जे छै से इतिहास रचि देलकै जेनजी आन्दोलनकारी सब। एहिठाम जे देख सकै छी जे अखन पूर्ण रूपसँ जे छै से ई अखनो प्रदेश सभाके जे छै से आगि जे छै से अखन तक लए सेरायल नहि छै। अखन भीतरमे जे छै से अखन ओहुना आगि धधकि रहल छै, सुनगि रहल छै, धुआँ सब अखन ओहिना उठि रहल छै। मात्रे खाली ई जे प्रदेश सभाके नहि, हरेक ठामके कही पूरे नेपालेके जे छै से पूरे सरकारी कार्यालय सब जे छै से जरि चुकल छै। हरेक सरकारी कार्यालयमे जे छै से आगजनी जे छै से भऽ चुकल छै। कहै छै हरेक आन्दोलन किछु ने किछु जे छै से नया परिवर्तन लबै छै। आन्दोलन परिवर्तनके लेल हेबे टा करै छै, लेकिन ई एहन परिवर्तन भेलै जे कतहु इतिहासमे भेले नहि छलै। जेनजी सबके एकटा ई छलै जे शान्तिपूर्ण वातावरणमे जे छै से आन्दोलन करैके बात रहै, प्रधानमन्त्रीके जे छै से राजीनामाके माँग रहै, लेकिन कहाँसँ जे छै से ई पूर्ण रूपसँ जे छै से पूरी सरकारी कार्यालय सब जे छै से अखन जरि चुकल अछि। जे ई संरचना सब जे छलै, ई भौतिक संरचना सब जे पहिलेके छलै, जे पूरे जे छै से ध्वस्त भऽ चुकल छै। कही तऽ देश पूरे जे छै से अखन शून्यमे जे छै से परिणत भऽ चुकल छै। आइके डेटमे अगर जे ई सी डी ओ कार्यालय अगर जरल छै, काल्हि ने काल्हि जाकऽ हमरा अहाँके सम्पत्ति जे छै से पूर्ण रूपसँ ध्वस्त भऽ चुकल छै। हमरा अहाँके काल्हि काज पड़तै, हम अहाँ कहाँ जेबै? हजारो विदेशी सबके जे छै से डेटा जे छै से आयल हेतै जे सी डी ओ ऑफिस कार्यालयमे, चाहे एहिठामसँ पठाबऽके हेतै, लेकिन अतेक बड़का जे छै से ई घटनाके बाद जे छै से आब कहिया जाकऽ जे छै से सामान्य हेतै, कहिया जाकऽ सब चीज स्थिर हेतै से ठेकान नहि छै। अखन एहिठामके अपने सबके अवस्था देखाबऽके प्रयास करब जे पूर्ण रूपसँ जे छै से एहिठाम हरेक किछु किछु कही तऽ बाकिए नहि छै। ओना जे जेनजी सब जे हुनका सबके लूटपीट करऽके धरना नहि छलै, लेकिन एहिमे कही तऽ बाहरी समूह कही कहि सकै छियै आ भरो राति हरेक ठाममे जतेक ठाममे जे आगजनी भेल छै, ई कही तऽ प्रदेश सभामे होइ, मुख्यमन्त्री कार्यालयमे होइ, मन्त्रालय सबमे होइ, राजस्व कार्यालयमे होइ, हरेक नेता सबके जे छै से घरमे समेत आगजनी भेल छै। हरेक नेता सबके पार्टी ऑफिसके कार्यालयमे जे छै सम्पूर्ण ठाममे आगजनी भेल छै आ हरेक सरकारी कार्यालयमे जे छै से आगजनी भेल छै। मात्र मध्य प्रदेशमे नहि, हरेक प्रदेशमे इएह अवस्था छै। लेकिन हरेक ठामके सामग्री जे छै से राति भरि जे छै से लोक ढो रहल छै। एहिमे जे पानि तऽ पड़लै रातिमे, लेकिन ओ पानि घरमे के आगि नहि मिझा सकै, बाहरके आगि मात्र बुझा सकै। अखनो जे छै से जरिए रहल छै। एहिठामके अवस्था अपने सबके देखायब जे कोन काल्हि ई किछु घण्टा पहिले कही तऽ केहन छलै ई अवस्था एहिठामके आ आइ कोन अवस्थामे परिणत भऽ चुकल छै। ई देश जरलै तऽ केकर चीज जरलै? तऽ एहिठाम हमसब देखाबऽके प्रयास करब आ किछु हमसब व्यक्ति सबसँ बातचीत करऽके सेहो प्रयास करऽके कोशिश करब। हँ, तहिना हमसब हरेक ठामके अवस्था अपने सबके देखाबऽके प्रयास करब। हरेक सरकारी कार्यालयके जते हमरा सबके भी हेतै ओहि अनुसारसँ अपने सबके अवस्था देखायब। आ अखन जे ओना कही तऽ पूरे यातायात सब ओना बन्द छै। जे छोट मोट सवारी छै जे जनकपुर भरिमे चलि रहल छै, बाइक चलि रहल छै, कतहु कतहु ऑटो रिक्शा चलि रहल छै। हरेक ठाममे जे छै से अखन नेपाल प्रहरी जे छै से तैनात छै सुरक्षा देबाक लेल आ विभिन्न बेर जे छै से ओसभ अखन जे अनाउंसमेंट कऽ रहल छथिन कि घर बाहर नहि निकलबक लेल बिना कार्य काजके आ दू चारि आदमी एकठाम भेला नहि हैब। तऽ ओहि दुआरे जे छै से एहि चीजके अपनो सब मनन करी आ एहिठामके अवस्था अपने सबके हमसब देखाबऽके प्रयास करै छी। एहिठाम एकदम अखनो जे छै से ई आगि नहि मिझायल छै। भीतरमे आगि जे छै से अखनो छेबे टा करै। ई आगजनीके कारणसँ पूर्ण रूपसँ अगर देखल जाय तऽ ई संसद भवन जे छै से ध्वस्त भऽ चुकल छै। हरेक किछु जरि कऽ जे छै से राख कही जे छै से भऽ चुकल छै आ सामान सब जिनका जे भेलै से एहिठामसँ उठा कऽ सेहो मतलब लऽ कऽ चलि गेल छै। एहिठाम पूरे देखाबऽके प्रयास करब अपने सबके अखन भीतरमे जे एहिठाम अखन करेंट सब सेहो छै। एहिमे तार सब जे टूटल छै कोनो कोनो ठामसँ, लेकिन एहिमे जे पूरे जे अखन आगिके जे अखनो तक ई जे मिझायल नहि छै, किएक तऽ अगर काल्हि बारुण नियन्त्रण यदि ओकरा आबऽ दैतै तऽ शायद एतेक विनाश नहि भऽ सकै छलै, लेकिन सब हुनका सबके आबऽ नहि दैतै, ओहि कारणसँ जे छै से पूर्ण रूपसँ जे छै से जरि कऽ खाक भऽ चुकल छै। तहिना हमसभ एखन जिला प्रशासन कार्यालय धनुषा लगमे उपस्थित छी, जाहिठाम जे अखनके दिनमे अगर रहितै तऽ कतेक संख्यामे एखन एहिठाम सेवाग्राही सब उपस्थिति रहैत, केओ नागरिकता बनाबऽके लेल, विभिन्न काजके लेल। लेकिन एखन देखल जाय तऽ पूर्ण रूपमे जे छै से सुनसान जे मरुभूमि जकाँ जे छै से परिणत भऽ चुकल छै। पूरे जे छै से एखन एहिठाम क्षतिग्रस्त काल्हि जे छै से पूर्ण रूपसँ आगिजनी सेहो भऽ चुकल छै, टूटि फूटि गेल छै। आब काजो एकटा कराबऽके लेल एकटा समस्या भऽ सकैए। एहिठाम अगर देखल जाय तऽ सेना जे छै से परिचालित भऽ चुकल अछि। अखन सेना सबके गाड़ी जे छै से अखन घुमि रहल छै सुरक्षा देबाक लेल। पूरे सेनाके कमांडमे जे छै से अखन जे छै से पूर्ण रूपसँ जे छै से अखन जनकपुर कही, धनुषा कही, हरेक जगहपर जे छै से अखन आबि गेल छै। अखन सेना जे छै से पूर्ण रूपसँ कमांड कऽ चुकल छै। देख सकै छी अपने सब पाछाँमे जे एहिठाम एहिठाम आर्मीके जे छै से नेपाल आर्मीके गाड़ी अखन पूर्ण रूपसँ जे छै से अनाउंसमेंट कऽ रहल छै जे घरसँ बाहर बिना कामके नहि निकलबाबऽके लेल, दू चारि आदमी एकठाम सामूहिक भेला नहि होबऽके लेल। अखन एहिठाम जे छै से देख सकै छी हमरा पाछाँमे चाभी सहयोगीके अपने सबके देखाबे। अखन पूरे जे छै से अखन शान्ति वातावरण ओना अखन देखल जाय तऽ अखन छै। तहिना अखन ई राजस्व कार्यालय छै, जे आन्तरिक राजस्व कार्यालय लगमे जे अखनो एहिमे सँ धुआँ जे छै से उठि रहल छै। प्राकृतिके कही तऽ पानि तऽ पड़लै, लेकिन ओ पानि भीतर घर भीतर तऽ नहि जा सकै छै, ताहि दुआरे एखनो तक जे छै से एहिमे ई 7 बजे रातिमे जे छै से एहिमे आगि फूकि देलाके कारणसँ एखनो तक जे छै से धुआँके जे छै से अथी आबिए रहल छै, एखनो भीतर सामान जरिए रहल छै। तहिना एखन हम भूमि व्यवस्थापन तथा कृषि सहकारी जे छै से मंत्रालय लगमे उपस्थित छी। एहिठाम पूर्ण रूपसँ जे छै से गाड़ी सब पूरे ध्वस्त कऽ देने छै, जरा देने छै। एहिठामके हमसब प्रयास केलहुँ हेँ जे खोलबऽके, खोलि रहल छथिन, हुनकर अवस्था देखाबऽ किछु। एहिठाम हमसब जे स्थानीय छथिन हुनका सङ्गे बातचीत करब। की नाम छै अहाँके? जी, हमर नाम गोविन्द यादव भेल। हम नेशनल इंजीनियर एसोसिएशन नेपाल धनुषा जिला अध्यक्ष छी। काल्हि जे ई जेनजीके जे आन्दोलन छलै, ओहि आन्दोलनके क्रममे देखल जाय तऽ पूरे जे जते नेपाली भरिके कही तऽ सहकारी सर संस्था सब जे छै से सरकारी सहकारी मतलब जते छै सब सर संस्था अहाँके जरि कऽ चुकल छै। एहिमे की कहऽ चाहबै अहाँ सब? एहिमे सबसँ पहिने जे आन्दोलन छलै भ्रष्टाचारके विरुद्धमे, जे युवा सब जे आन्दोलन केलियै, हमसब जे आन्दोलन केलकै युवा सब, ओहिमे की छलै कि विभिन्न एजके युवा छलै, कमसँ कम नाबालिगसँ बेसी इन्वॉल्वमेंट एहिमे छलै। आक्रोशित जे जेसी जेसी जतेक संख्यामे आदमी सब तकरा एकटा नेतृत्व जे करऽवला सब सब छलै से काबू नहि कऽ सकलकै। एकरा सबके वास्तवमे एकरा सबके उद्देश्य इहो नहि छलै होइत कि हम सरकारी सम्पत्तिके तोड़फाड़ करी। एग्जैक्ट माँग एकरा सबके अभियो जे प्रेस विज्ञप्तिसँ निकलि रहलै, ओकर सबके जे आन्दोलनके प्रक्रिया छलै शान्तिपूर्ण तरीकासँ एकटा चेतनामूलक हिसाबसँ मात्र देल जाइ छै एकरा सबके प्रस्ताव। लेकिन बीच अहाँ विचारसँ हाँ बुझाइ हिसाबसँ एहि बीचमे दोसर दोसर ग्रुप सब घुसिकऽ एकर एहि आन्दोलनके फायदा उठाकऽ व्यक्तिगत स्वार्थ होइ या राजनीतिक ढङ्ग हिसाबसँ सेहो फल्लाँ आदमीके आदमी तकरा हम घर तोड़ी या एहि सम्पत्तिके जेना एहि हिसाबसँ जब सम्पत्तिके जे क्षति भेलैए, ई कमसँ कम अपना सबके करसँ ही मात्र ही गाड़ी खरीद भेलैए। आइके लिए काल्हि फेर ई कार्यालय सञ्चालन करऽके लागि फेर गाड़ी किनही पड़तै, फेर अपने सबके करसँ। कमसँ कम हमरा हिसाबसँ अपन सब देश कमसँ कम 20-25 वर्ष पछाड़ी अपना सब चलि गेलियै। एक तऽ एनाहिते गरीबी रेखा मुनि अपना सब छिते छै, लेकिन एहिके कारणसँ आन्दोलनके कारणसँ जे क्षतिपूर्ति भेलै, एहि कारणसँ आरो 20-25 वर्ष अहाँ सब पाछाँ पड़ि गेलियै। काल्हि अहाँ अहाँ सब जखन आंदोलनमे गेलियै, जखन जेनजीके समर्थन केलियै, तखन तक लए ई चीज नहि रहै कि जे सरकारी कार्यालय सब तोड़फोड़ हेतै से? तेहन अवस्थामे नहि रहै। एकटा करप्शन केना हटतै, देशके जे सिस्टम छै सिस्टम केना सचेलतै, हिसाबसँ आन्दोलनके अगुवाइ भेलै। लेकिन बीचमे किछु हिसाबसँ बहुत रङ्गके आदमी सब घुसपैठ हिसाबसँ जाकऽ जेना 2-3 बजेके बाद आन्दोलनके दोसर रूप लेल गेलै। साँझ तक हमसब देखने नगरपालिकामे जे सिलिण्डर सब आवाज भेलै, एहन देखियौ 2टा महिला एकटा छत पर रहै, ई सब मछली की केना बहुत अवस्था गम्भीर रहै। बम बला जीके आवाज अबै, एकरा नगरपालिकासँ ब्लास्ट भेलाके कारणसँ कदम चौक एहि पार तक किछु सोलिड प्रकारके अवस्था सब गिरे, बल्ब वाला आदमी मजल कपार पर गिरे वाला अवस्था तेहन भऽ गेल रहै। की नाम भेलै अपनेके? राम इकबाल भंडारी। एहिठाम अपने कथी छी? ई जे जखन ई कए बजेके बीचमे ई सब जरल? 12:30 बजेके बीचमे ना भेलै, 3 चोटी भेलै। एक चोटी अयली तो तोड़ फोड़ कऽ के गेट, एक चोटी अयली तो गेट नहीं खुले, ऊपर से छड़प के अयलै तो अथी ताला तोड़लकै, गेट खोललकै, ई सब तोड़ फोड़ के फेर चलि गेलै। दोसर तो जी अयली एक भेल तऽ यानी फेर ओहिना केलकै, तोड़ फोड़ कऽ देलकै। आ तेसर चोटी मेरे तऽ तोड़ फोड़ कऽ के आगि लगा के चलि गेलै। आगि लगेलकै तऽ ई गाड़ी सबमे मात्रे आगि लगेलकै, ऊपरो सबमे से किछु क्षति? ऊपर नहि किछु भेलै, तोड़ फोड़ मात्रे केलकै, ऊपर ही सब रहि कऽ के गेल पहिले ही से। ऊपरमे किछु नहि मतलब भेल छै, नीचाँमे पूर्ण रूपसँ जे गाड़ी सब अहाँके जरा देलकै? हँ, गाड़ी सब जरा देलकै, साइकिलो 2 गो जरा देलकै, हमरो साइकिल चोरा के लऽ के भागि गेलै। तकर बाद एहिठाम तेहन प्रकारके लूटपाट करऽके हिसाबसँ तऽ पाट नहि भेलै। तहिना हमसब अखन जनकपुर भन्सार कार्यालय लगमे उपस्थित छी, जाहिठाम सैकड़ों मोटरसाइकिल आ सैकड़ों गाड़ी सबमे जे छै से आगजनी कऽ देल गेलै, जरा देल गेलै। एहिठामसँ बहुत जे छै से एहिठामसँ सामान सब जे छै से सेहो लऽ कऽ जे छै से गेलै। बाइक सब जे छै से सेहो जे छै से एहिठामसँ कही लुटेरा समूह जे छै से एहिठामसँ लऽ कऽ भागि गेलै। से लास्टमे एकटा जे छै से करेन्ट लागि कऽ सेहो मरऽके बात अयलै, बादमे अपने सब न्यूज सबमे देखने हेबै। अखनो एहिमे जे छै से हमसब देखाबऽके प्रयास करितियै, लेकिन एहिमे किछु बच्चा सब जे छै से अखनो ऊपरमे जाकऽ अखनो जे छै से ओहिमे सँ सामान सब जे छै से लेबऽके प्रयास कऽ रहल छै। एहिठामके अवस्था एकदम जे छै से कही तऽ देखाबऽ सनके नहि छै, लेकिन हमसब हरेक ठामके अपने सबके अखन अवस्था देखाब, भीतरमे नहि जाय दऽ रहल छै। एहिठाम ट्रकमे अखनो आगि सुनगि रहल छै, भीतरमे अखनो आगि जे छै से धधकि रहल छै, किएक तऽ जे ई पानि कनि पड़लै तऽ बाहरके आगि मिझायल छै, लेकिन भीतरके आगि जे छै से जहिनाके तहिना अखनो छै। एहिमे अखनो किछु धियापुता सबके ठाम देख रहल छी जे सामान सब ओहिमे से केओ खिड़की नोचै छै, केओ केबाड़ी जे छै से नोचऽके प्रयास करै छै। तहिना मुख्यमंत्री के कार्यालय लगमे छी, ओहिमे लिखल छै जे जेनजी मंत्री परिषद आ मुख्यमंत्री आ कार्यालयमे जे छै से काल्हि घसरि देल गेल छै। ओहिठाम देख सकै छी के पी ओली मधेश चोर not coming के पी ओली कहि कहि सबमे लिखल छै। एहिमे देखल तऽ जाय तऽ 1 बजे राति तक लए जे छै से एहिमे सामान सब जे ढोइते छै, एहिमे सँ जतेक जे छै से चोर कही तऽ चोरी कऽ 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 लऽ गेल छै एहिमे सँ। तकर बाद जे छै से एहिठाम जखनसँ जे नेपाल आर्मी अपना कब्जामे लेलाके बाद जे छै से आदमीके प्रवेश निषेध कऽ चुकल छै। हमसब विभिन्न ठामके अपने सबके अवस्था अखनके देखा, भीतरमे नहि जा सकै छी, भीतरमे जायवला अवस्था नहि छै, हमरा सबके नहि जा देतै, तऽ हमसब बाहरेसँ देखाबऽके प्रयास करब। आ तहिना अखन हम एहि मन्त्रालय लगमे छी, एहि भीतरमे तऽ कतहु नहि जा देब रहल छै, किएक एहिठाम जेना हमसब स्थानीय सबसँ एहिठामके बातचीत केलहुँ, ओहि अनुसारसँ सब सामान जे छै से एहिमेसँ भरि राति कही तऽ ढोइते छै, भोर तक लए आदमी सब जे छै से ढोइते छै। अखन एहिमे पूर्ण रूपसँ जे छै से गेट लगा देने छै आर्मी सबसँ, भीतरमे आर्मीके सेवा अखन केओ नहि भेट छै ओहिमे। आ हमसब बात करैके प्रयास केलहुँ, भीतर जाके प्रयास केलहुँ, लेकिन भीतर नहि हमरा सबके जे छै से अलाउ नहि छै। लेकिन पूरे सामान जे छै से भरि राति एहिमेसँ लऽ कऽ आदमी सब जइते छै। तहिना हमरा बीचमे जनकपुर उप महानगरपालिकाके ई एकटा कर्मचारी छलथि हँ, हिनका सङ्गे हमसब बातचीत करब। की नाम छै अहाँके? धन्यवाद मैडम, हमर नाम सुनीता कुमारी यादव है। हम एहिमे गत 20 वर्षसँ पहिलेसँ काज करै छली। आइके जे ई क्षति देखै छी तऽ हमरा बहुत आँसू आबि रहल है। ई जनताके सम्पत्ति छलै, केकरो ऑफिसके सम्पत्ति नहि छलै। ई भेलै से कनिक नहि नीक भेलै बात, तेना हमरा बुझा रहल है। आब हमसब आयब तऽ केना काज करब, कथी करब? एहिके भीतरके अवस्था देखलियै तऽ किछु बाँकिए नहि रहि गेल छै, आओर जे बाँकी छै से भी लोकसब आबि आबि कऽ लऽ लऽ जा रहल छै कि सामान सब। तहूपर जे अब सुरक्षित कर्मी सब जे छथिन हुनका सबके ध्यान जाइ कि जे बाँकी जे किछु होइ ओहि भीतरमे, सेहो सब भीतरसँ बैकवला रास्ता सबसँ जा जाकऽ सामान सब लऽ जाइ छथिन। काल्हिके दिनमे कर्मचारी सब तऽ काज करऽ एतै तऽ ओसब केनाकऽ बहुत मुश्किलमे छथिन, केनाकऽ काज करतै? ताहिके लागि हमसब बहुत दुःख लागि रहल है कि ई सरकारी सम्पत्ति ध्वस्त भऽ गेलै। ताहिके लागि सरकारी सम्पत्ति जनतेके सम्पत्तिसँ ई सरकारके सम्पत्ति होइ छै, ई केकरो पर्सनल सम्पत्ति नहि छलै। ताहि लागि कनिक बुझाइए कि एना नहि होइके चाही, तेना हमरा बुझा रहल है। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। तहिना हम जनकपुर उप महानगरपालिकाके भीतरमे छी। एहिठाम कही तऽ किछो बचल नहि छै। जखन जे काल्हि एही समयमे, जखन जे कही लगभग लगभग 4-5 बजेके समयमे जखन जे आवाज अबै तऽ बुझाइ जेनाकि बम फूटै छै, गोली चलै छै, लेकिन ओ कोनो बम गोली नहि चलै। एहिमे 100-150 जे छै से सिलेण्डर जे छलै से बाँटबाक लेल राखल गेल, ओ जे छै से आवाज करै। एहिठाम बारूद यन्त्र जखन जे एखन कतहु अगर आगि लागै अगर तऽ कथी लऽ कऽ जेतै आदमी मिझाबऽ के डोलमे? आब आइ काल्हि जे छै से जाइ छै, एतेक आदमी छै एहिठाम जे आगि मिझेतै किनको घरके? ओहो गाड़ीके जे छै से पूर्ण रूपसँ जे छै से तोड़फाड़ कऽ चुकल छै। एहिठाम देख सकै छियै, पूर्ण रूपसँ ई ध्वस्त भऽ चुकल छै। एहि भीतरके जे सामग्री सब बचल छै, ओहो सामान जे छै से एहिठामसँ चोरा चोरा कऽ जेकरा जे चीज पबै छै, केओ पंखा लऽ कऽ भगै छै। किछु काल पहिने हमसब देखलियै, किछु पंखा लऽ कऽ भगै छै, केओ किछु लऽ कऽ भगै छै। जएह सामान बाँकी छै वएह लऽ लऽ कऽ जे छै भगै छै। आगाँ सबके गेट लागल छै, लेकिन पाछाँसँ जे छै से तड़पि तड़पि कऽ आबि कऽ जे छै से एहिमे सामान सब लऽ कऽ जाइ छै। ई नया पुस्ताके एकटा आन्दोलन वास्तवमे कही तऽ पूर्ण रूपसँ जे छै से मोड़ लऽ लेलकै, पूरे बदलाव जे छै से लाबि देलकै। हिनका सबके जीतो भेलै, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै से हिनका सबके पर जे प्रश्नवाचक कही चिन्ह लागि रहल छै कि जेनजी पुस्ताके नाममे जे छै से जे किछु व्यक्ति सब एहन जे छै से आबि कऽ जे एहिमे सँ घुसपैठ कही, एहिमे सँ जे आगि लगनाइ, सरकारी चीजमे क्षति पुगनाइ आ हरेक ठाममे जे छै आगजनी केनाइ नेताके टारगेट रहै। जेनजीके नेताके घर टारगेट भऽ सकैए, लेकिन सरकारी चीज जे छै से जेनजीके टारगेट नहि भऽ सकैए, किएक तऽ ओसभ बारम्बार जे रातिओमे ओसभ जे छथिन से अपन सूचना जारी करथिन जे आब हमसभ आन्दोलनमे नहि छी हम, लेकिन तब भी भरि राति आगजनी होइते अछि। भरि राति जे छै से ई आदमीके भय छलै कि राति ई केना कऽ कटतै, ओ डर छलै। एखनो एहिठामके जे छै से आगि नीकसँ मिझायल नहि छै, पूर्ण रूपसँ जरिए रहल छै। तऽ हमसभ एखन जे छै से अपने सबके जानकारी कराबऽ सकलहुँ। हमसभ फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। एखन ग्राउंड रिपोर्टसँ विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।